रॉडसँ जे छै से मारनाइ जे हइ से गाड़ीके फोड़ फाड़ केनाइ शुरू कऽ देलकै। फोड़ फाड़ केनाइ शुरू केलकै आ ताहिके बाद तुरते जे हइ से मानि लिअ मटिया तेल आनि कऽ तुरते ओहिपर गाड़ीपर आगि लगा देलकै। की बुझलियै? लोहाके सरिया जे हइ से ओकरा हाथमे छलै, ओ लोहाके सरिया वएह रॉडसँ जे छै से गाड़ीके जे हइ से फोड़नाइ ओ शुरू कऽ देलकै। फोड़नाइ शुरू कऽ देलकै आ ताहिके बाद जे हइ से मानि लिअ आ पूरा पसिंजर जे हइ गाड़ीपर भरल छलै, पप्पू बाबूके जे परिवारके पूरे आदमी छलै। के बात छै जे प्रशासन जगह पर में घटना स्थल पर में पहुंच गेल आ तकर बाद प्रशासन के सामने गाड़ी में आगि लगा देल गेलै। सोचि सकै छियै जे ओ प्रशासन के प्रशासन के ऊपर में कतेक सवाल ठाढ़ होइ छै। जे छलै से बुझियौ पसिंजर सब जे बैसल छलै ओकरा जे रोड़ा पत्थर सेहो जे है से मानि लिअ फेकलकै, ओकरो सबके जे है से पसिंजरो सबके जे है से चोट लगलै। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी कैमरामैन दिलीप के संग। बता दी जे एखन दरभंगा जिला के हाबी भुआर गांव में छी, जे हमर खास कऽ हमर अपन पैतृक गाम सेहो यऽ। बीतल छठि में जे छै से आपसी रंजिश भेलै, जाहि के कारण अदर आदमी के एकटा दोसर आदमी के जे टेम्पू जिनकर छलनि यऽ, जाहि पर में पैसेंजर के ओ बैसा कऽ अर्थात आदमी के बैसा कऽ ई कतौ आओर निकलै छलथि या ओहिठमा जानलेवा हमला कयल गेलै। हालांकि जानलेवा हमले कहि सकै छी। की भेल छलैया शिवनाथ जी? सर, ओहि रोड दने हम जा रहल छलियै, किशनके घरके सामने नजदीक गेलियै तऽ किशन हाथ देलकै गाड़ीके, हाथ देलकै आ रॉडसँ जे छै से मारनाइ जे हइ से गाड़ीके फोड़ फाड़ केनाइ शुरू कऽ देलकै। फोड़ फाड़ केनाइ शुरू केलकै आ ताहिके बाद तुरते जे हइ से मानि लिअ मटिया तेल आनि कऽ तुरते ओहिपर गाड़ीपर आगि लगा देलकै। की बुझलियै? ओ मानि लिअ ओ तऽ जे छै से अपने आप आबि कऽ कऽ देलकै या एहिसँ पहिले किछु बातचीत भेल रहै? पहिले हमरा कोनो जानकारी नहि, ओहिसँ पहिले की भेल छलै नहि भेल छलै ओकर कोनो जानकारी नहि हमरा छलै। बुझलियै? एकर कोनो जानकारी नहि हमरा छलै। अच्छा, मानि लिअ अहाँ टेम्पूसँ जाइत रहियै, ओ सामने ओ आदमी एलै, एना कऽ हाथ देलकै? देलकै आ गाड़ीके जे फोड़नाइ शुरू कऽ देलकै। कथीसँ फोड़नाइ शुरू? रॉडसँ। अच्छा, लोहाके सरियासँ? लोहाके सरिया जे हइ से ओकरा हाथमे छलै, ओ लोहाके सरिया वएह रॉडसँ जे छै से गाड़ीके जे हइ से फोड़नाइ ओ शुरू कऽ देलकै। फोड़नाइ शुरू कऽ देलकै आ ताहिके बाद जे हइ से मानि लिअ आ पूरा पसिंजर जे हइ गाड़ीपर भरल छलै, पप्पू बाबूके जे परिवारके पूरे आदमी छलखिन। हमसभ जे जा रहल छलियै जे ओ मानि लिअ या तऽ अहाँसँ झगड़ा नहि भेल हेतै, की बुझाइए जे पप्पूजीसँ ओहि आदमीके झगड़ा भेल हेतै? चूँकि बात इएह भऽ सकै छै जे या तऽ अहाँके अहाँ सङ्गे झगड़ा होइतै तऽ अहाँके सम्पत्तिके क्षति कयल जैतै, या फेर अगर हुनका सङ्गे झगड़ा होइतै तऽ ओ हुनकर परिवारके आदमी रहिते, मानि लिअ तऽ हुनको सङ्गे एहन प्रकारके तऽ कोनो भेलैए कि से पता चलल हन किछु भी? एकर कोनो जानकारी नहि हमरा, झगड़ा लड़ाइके कोनो जानकारी नहि हमरा पास। अच्छा, झगड़ा लड़ाइके अहाँके कोनो जानकारिए नहि छै? कोनो जानकारी नहि छलै हमरा, बुझलियै? एकाएक गाड़ी रोकि कऽ एकाएक जे है से हमरा हमला केलखिन। तकर बाद मानि लिअ अहाँ ओहिके बाद जे छै से प्रशासनके सूचना देलियै एहि बातके? प्रशासनके सूचना देलियै, 112 के जे है से सूचना देलियनि। 112 एलखिन आ 112 के सामनेमे जे है से गाड़ीमे आगि लगेलखिन। अच्छा, 112 मानि लिअ पुलिस जे छलै से ओहि जगह पर मे मौजूद छलै घटना स्थल पर मे? तखन जे है से आगि लगलै। तखन गाड़ी मे आगि लगा देलकै? तखन गाड़ी मे आगि लगा देलकै। किशन कुमार छलै आ सोनू कुमार, ई दुनू भाइ मिल के जे है से आगि लगेलकै। मतलब टेम्पू मे आदमी छलैया, ओ आदमी के उतारि के गाड़ी मे आगि लगा देलकै? हँ, सबके उतारि के ताहिके बाद गाड़ी मे आगि लगा देलकै। मतलब देख रहल छियै जे पता नहि एखन की भऽ गेलै, आदमी सबके जे छै से मनमानी एहि प्रकारसँ भऽ रहल छै, चाहे ओ जाहि जाहि ठुमका देखियै हमसब हर एक जगह पर मे। लागल सर, दू चारि रॉड जे है से हमरो लागल, तऽ मारि मारि तऽ हमरो लागल, लेकिन मारलक हम जे है से मानि लिअ जे है से भगलहुँ। अच्छा, गाड़ी छोड़ि कऽ अहाँ भागि गेलियै? हँ, गाड़ी छोड़ि कऽ हम भागि गेलियै। गाड़ी छोड़ि कऽ जँ नहि भागितहुँ तऽ हम जे है से हमरा साफ लास्ट कऽ दैतै, बुझलियै? ओकरा हाथमे बड़का रॉड छलै। तऽ फेर पुलिस जे छै से किछु आश्वासन अहाँके देलक जे एहिपर मे हम कार्रवाई करबै, की केना करबै? आश्वासन जे ओहिपर जे पैसेंजर छलै वएह पैसेंजरे फोन केलकै 112 के आ थानोके वएह फोन केलकै, हम नहि फोन केलियै, किएक तऽ हम तऽ भागि गेलियै गाड़ी छोड़ि कऽ। हम जे है से जान बचाबैके हम भागि गेलियै। गाड़ीपर जे पैसेंजर बैसल छलै वएह फोन केलकै 112 के। फेर पुलिस एहिठमा एलै तऽ मानि लिअ पुलिस सङ्गे अहाँके बातचीत भेल हैत ने? ओ पूछने हैत ने जे की केना मामला छै, तऽ सभटा चीज कहलियै पुलिसके? ताहिके बाद पुलिस एलखिन, ताहिके बाद हमरा पुछलखिन जे मानि लिअ जे की भेलै। कहलियै सर, एहि झगड़ा बारेमे कोनो हमरा जानकारी नहि छलै। गाड़ीके डायरेक्ट रोकलकै आ डायरेक्टे जे है से फोड़ फाड़ केनाइ शुरू कऽ देलकै। देखियौ, देशके या फेर हमसभ बहेड़ा थाना क्षेत्रके जो हमसभ बात करी तऽ आइ दिन हमरा सबके जे छै से एहि प्रकारके घटना देखैके लेल भेट रहल यऽ। हालेमे रिपोर्टिंग कऽ के एलहुँ यऽ जे अहाँ सब चैनल पर मे देखने हेबै जे शिवराममे एकटा लड़कीके सङ्गे जे छै से बलात्कार करैके कोशिश कयल गेलै आओर ओकर विरोध परमे ओकरा जानसँ मारि देल गेलै। तकरा बाद हाबी भुआरके ई घटना छियै जे एहिठमा मानि लिअ छठि घाट परमे आपसी जे भी बात विवाद भेल होय, चूँकि मानि लिअ कहबे केलथि यऽ जे किछु एहन बात जे भी भेल होय, लेकिन कोनो जानकारी नहि हमरा। हिनका कोनो जानकारी नहि। ई पूर्व सरपञ्च छथि गाँवके, हाबी भुआर गाँवके पूर्व सरपञ्च छथि आओर मानि लिअ एहि साल जे छै से एहि साल नहि छथि, पिछला वर्ष छलथि यऽ आओर एहि अपन टेम्पू रखने छथि, टेम्पू चला कऽ गुजर बसर करै छथि। लेकिन ओहि टेम्पू परमे लोहाके सरियासँ कहबे केलथि यऽ जे सरियासँ पूरा गाड़ीके काँच शीशा तीसा सभटा फोड़ि देल गेलै, जाहिमे 2-4 रॉड हिनको लगलनि। तकरा बाद गाड़ीमे जे यात्री छलखिन यऽ तिनका उतारि कऽ गाड़ीमे आगि लगा देल गेलै आओर ओहो आगि पुलिस प्रशासनके आँखिक सामने जे हिनकर मानि लिअ ओहिठमा आओर के सब छलैया एहि प्रकार एहि घटनाके जे छै से जखन ई घटना भेलै तऽ ओहिठमा केओ आओर आदमी सब छलैया? आदमी तऽ बहुत छलै, जे आदमी जुटि गेलै, बहुत आदमी जुटलै, की बुझलियै, सब सब दिससँ जे भऽ गेलै। तऽ ओहो सब मानि लिअ ओहि आदमीके नहि कहलखिन जे एना किया करै छी? ओकरा कहि रहल छलियै, ककरो ओ बाते नहि मानि रहल छलै। ओ ककरो बाते नहि मानै छल? ककरो बात नहि मानि रहल छलै। आब अहाँ सोचि सकै छी जे एहि प्रकारके घटना सब जे छै से एखन आइ दिन हमरा सबके देखैके लेल भेट रहल यऽ। विभिन्न न्यूजके माध्यमसँ एहि प्रकारके घटना देखैके लेल भेट रहल यऽ। हमसब माननीय पुलिस प्रशासनसँ आग्रह करब जे घटनाके निष्पक्षतापूर्वक जाँच करी आओर जे भी आरोपी छथि हुनका सजा हेबाक चाही। आओर विशेष रूपसँ प्रशासनके एकटा चीज आओर हमर सबके सलाह यऽ जे गश्ती केवल गश्ती नहि, ओहिठमा पूरा चौकन्ना भऽ कऽ केवल शराब माफियाके लेल गश्ती नहि करी। गश्ती आम आदमीके लेल सेहो होइ छै, ओ आमो आदमीके सुरक्षाके लेल होइ छै। अहाँ ओहो परमे विशेष रूपसँ ध्यान दियौ। चूँकि बहेड़ा थाना क्षेत्रमे लगातार हमरा सबके एहि प्रकारके घटना देखैके लेल भेट रहल यऽ। कतहु चोरी, कतहु डकैती, कतहु मर्डर, कतहु जानलेवा हमला, एहि प्रकारके आइ दिन हमरा सबके देखैके लेल भेट रहल यऽ। लेकिन तकरा बावजूदो जे छै से कोनो प्रकारके ओहिपरमे एक्शन नहि। आइयो सोचैके बात छै जे प्रशासन जगह परमे घटनास्थल परमे पहुँच गेल आ तकर बाद प्रशासनके सामने गाड़ीमे आगि लगा देल गेलै। सोचि सकै छियै जे ओ प्रशासनके ऊपरमे कतेक सवाल ठाढ़ होइ छै। सोचैके बात छै जे प्रशासन अच्छा ओहिके ओहि जखन मारि पीट होइत रहै आओर प्रशासन ओहि जगह परमे आयल रहै आ जखन गाड़ीमे आगि लगा देल गेल रहै तखन बहुत बेसी भीड़ रहै या कम भीड़ रहै ओहि जगह? भीड़ छलै। भीड़ छलै? भीड़ छलै, हँ भीड़ छलै। ओतऽ जे छै से मानि लिअ हमरा भगा देल गेलै जे मानि लिअ जे तू भागि जो। ओ हमरा पर बेसी बार बार जे है से वार करै छलै जे ड्राइवर जे है से के घीच, ड्राइवर मादर चौकी पहिले घीच। अच्छा, मतलब गारि शब्दके सेहो प्रयोग कयल जाइ? गारि शब्दके सेहो प्रयोग करै छलै। आ ओकर जे कृष्णाके जे माँ जे छलै से बुझियौ पसिंजर सब जे बैसल छलै ओकरा जे रोड़ा पत्थर सेहो जे है से मानि लिअ फेकलकै। ओकरो सबके जे है से पसिंजरो सबके जे है चोट लगलै, पसिंजरो सबके जे है चोट लागल छै। चाहब अहाँ सब गोटासँ जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली ताकि पुलिस प्रशासनके जे एहि प्रकारके मानि लिअ रवैया चलि रहल छै ताहि परमे पहिने अंकुश लागै। चूँकि प्रशासन अगर सहीसँ काज करतै तऽ आम आदमीके ककरो एते हिम्मत नहि काज करतै जे ओ गलत कऽ सकै छै। बाँकी एहिके सङ्ग जय मिथिला, जय हिन्द।